गे माय गे, देखी ना ये जखन तखन खाली ससुराल में आके खाली बैसू, खाओ, मोबाइल चलाओ, सुतू। त कथी से ससुराल में आके कोदारि पारू, सबटा नीप पोत करू? त काम धंधा नहीं करी छी त कम से कम सब्जी उब्जी लबै त नहीं होते? घर में एकोटा सब्जी नहीं, जाओ ना। त केना राक्षसनी जकाँ बजी है कि मनुख जकाँ बजतै? त मनुखे जकाँ बजै छी, अहाँ सन सन आदमी के ने राक्षसो नहीं काफी, बुझलियै? त पड़ोसिया सुनतो, पड़ोसिया। तो सुनते त सुनते सुनते ना कि ससुराल में आके जमाई खाई है, ढीर भरे है। आय हम कोनो सखै आयल छी कि कपार फूटल रहे याली घुमा ला कहले सासुर जाइ छी त बीच में लॉकडाउन भ गेल, जब फसल छी एहिठाम। त लॉकडाउन भ गेलै त घरे नहीं जैते? दुनिया भर के आदमी दिल्ली पंजाब से अपन घरे अबे, अहाँ अपन घरे नहीं जाय सकै त छी? पंजाब से अबै 14-15 दिन डॉक्टर ओकरा धऽ कऽ रखी आ मार डंडा से चेक करी, आ तखन नहीं कुछ रहे त घर जाय त मार जूता खाई। त क्वारंटाइन में रह के अहाँ 14-15 दिन रह जाय, खाय के मिलबे करते, सुत के मिलबे करते, दवाई बीरो मिलबे करते, गदैया, अहाँ के गदैया। आरो कथी चाही? गतो जीवते हमरा नरक में धकला चाहे छै। 14-15 दिन हमरा सब लोक दूर रहत, घिन मानत हमरा, कहते बालू फेंक के भात देते, फेंक के रोटी देते, हम कुत्ता छी जे करा खा। त अत्ता कहाँ अहाँ के इज्जत से मिले है से? आय वएह त है नसीब में लिखा है। जाओ जाओ जल्दी जाओ। ससुराल एली जे कोना लॉकडाउन में बैस के तरुआ बघरुआ सब खाए से त ई केहन घर में बियाह भेल जेना से आज ससुर बड़का महाराज धीराज है तना कर तरुआ जे भिखमंगो के जमाई होते त ओकरा तरुआ बघरुआ चलैत होते। अखन लॉकडाउन है त नहीं त भात दालि दूटा तरकारी तरुआ होइ छै त कोनो खराब त काम धंधा नहीं कत से त जाओ सब्जी लेने आओ। देखी त हम त लाजे मरै छी, जे टोलबैया सुनते त कहते ससुराल में आबि के धर खसे। सुनते त सुनते त कथी भ गेल? त ला ना त जाइ छी, तरकारी कथी सब लेबही? कथी सब लेबही? जे मिलतै सस्ता 10 रुपए 5 रुपए से ले ले। वो ते सरलहरा भिंडी दे छौ 5 रुपया के। ये ये आँय? कत्ता तरकारी लाब। आ यूनिफॉर्म नहीं पहनबै ना त पुलिस देतै। गदैया के बात सही कहै छै। अपन नहीं जब यूनिफॉर्म पहनबै। कहियो नहीं बिसरब। हाँ नहीं जब पहनबै कि ना त पुलिस बा बड़े मारे मारे, कोनो मार्केट के सामान लाबे के होई त इहे पहन के जाइ छी। रुक पहन आ नीक से पहनू, पूरा पूरी मौगी बुझाय के चाही। गे गमछा तो ला ना, गमछा से मुंह आ झाँपि कनको जे ओकरा डाउट भ गेलै त देतै पौनी फुला के। घोघ तोनि लेबै आ कहबै कथी, जखने कहते मुंह उघार त कहबै हमरा लाज लगैया त छोड़ि कहब दे। नयका नया कनिया छी, हमर घर वाला विदेश में है। हाँ हाँ ठीक है ला। के माय के हमरा बड़ सोहाय है यहाँ पर। हाँ ला ना ये तरकारी लानु छै, ला देता हमरा अथी कऽ दै छै। घरो से निकलै छी त लोग ई नहि बुझै है जे ककर जमाई है। अकरा हम कनी टाइट क देबै ने त पूरा देह में फिटिंग। मारबो एक केहुनी हम अखन त। हां जाऊ भ गेलै। हम सामान ला तनिका वाला प्यार ना से बात क लै छी त you हाँ, चलि प्यार से तू हमरा तू अपने डरे से हमरा पहिरेबे ठुठा ठुठी। गे माय गे जाऊ ना जल्दी। जाइ छी ना आ त सरला पिंगला जा, पिंगला कहि देलियै बाबूजी के, बाबू के पिंगला कहि देलियै। कहलियै जे ओ बुढ़बा जे भेटतै त हमरा कहबै टोकल आन त बुढ़बा के रासि देबै। कैला? गदैया के जमाई से काम करैत अपने बैस के कहते हमरा कनि ला लडुआ एन ना नाम लऽ लेतै। त बूढ़ सूढ़ है त कथी करतै? आ फोकट के खाइ छी ससुराल में बैस के त ओतना नहीं करबै त लाज साज त होइबे नहीं करै। जाऊ जल्दी बस। रुक अबै छी त देखबै छी, रुक पहिले पुलिसवा सब बचि के आबऽ दे त सोचिन हम कूट कूट करऽ तोरा रखबै। त कुटते कहाँ दू तोरे ने हम कुछ देली त बुझबे ओकरा सब्जी मिललो हेतै कि नहीं हेतै, कि पुलिस ओकरा घुंघटा उठा के मारने हेतै। के माय के किया ने बदर खसुआ डी डाउन लॉक लॉकडाउन लागि गेलै, खाहू पीऊ ला आपत। आ ई बदर खसुआ ताके फंसि गेल है। घरो जैती के एक गोरा के खाना कम भ जैती ना तो जमाय गई धुपिया के भतीजी कते चिचियाए आय कनका दुखो नहीं मनाब दे है तो गदैया के ने तो बदर खसुआ। गदैया गे गे भाई गेलियो गे गे गेटा पर पुलिसवा बैठल है डंडा लगा, हम मुंह अगे नहि जे छोड़ियौ। सब्जी कहाँ है? दूर जो सब्जी के बहु कही के। के भाई हम कथी खाबै अब? आय चाहते छी सब्जी नहीं, उ चटनी चटनी खाइ छी। ये बात सुन ना ओकरा कथी? तू जे कहले ने कलकतिया वाली ला, हाँ। कलकतिया वाली तरकारी नहीं छलैया त हम जाइ छलिया बहरा, बहरा जाइ छलिया पुलिसवा छलैया अबै धोखा से मुंह देख लेलको कि डंडा लगा रे बाहर लगलो, रे बाहर लगलो आइ तरकारी लाबला हम नहीं आ जाब। तू रे मर गेलै, तू रे मर गेलै, देखी तू रे त। मर गेलै, तू मर दबा भागे ओतना नहीं कह सकै छी। आय आ तोर मौगी माँ के कैला में जाइ छै त हमरा मौगी कपड़ा पहिरा के पठाबै छै गाय। तोरा एकटा अपन घर में ले सब्जियो नहीं जुड़े हो। आय आदमी रहे है त जोगार क के करे है, हम अपन घर वाली के केना खियाबे? त जोगार क जे घर वाली के केना खियाबे? हमरा घर पर चल ना, देख ना केना तरुआ क दै छियै। आइ एके गो आलू के सैन देबै, सन्ना अदौरी पदौरी खुआ दे। आब हमरा नहीं साज होए, देखी हमर बाप लो पैसा नहीं हो, हमरो ना नहीं हो तू जो अपन घरे या ना कर न तू जो सुन अपन घरे एगो गाड़ी कर आ कही हमरा बाबू के मन खराब है मिर्गी लगैया आ बुढ़वा के चिचियाइते छोड़ दे दुनू प्राणी चिचियाइते गाड़ी में टपि जाए गे एना कर न एना कर आब जे ओना जे फसल रहबे तऽ खेनाइयो पिनाइ पे आफत होत एना कर तू अपना बाबू के कहि दे बलू मिर्गी लगै छै आ बुढ़वा के जहिना पिंगला पिन पिन करैत रहै हो तहिना ओकरा पटकि दे सीना पर चढ़ि कऽ करकरा दे आ से एम्बुलेंस में सुता दिए आ वो छरपटाइत रहतो अपना से बाओ बाओ करितिए पुलिसवा लग से गाड़ी टाप भऽ जेतै आ जखने ससुरारि में जबे तऽ बढ़िआँ से अपन रह बुढ़वा के पठा दे रे टोनके वाला तोरा हमर बाप के मारे के एते जल्दी हो आय कहबो कइले त यहाँ ना हटिया देखी तऽ। मिर्गी के भाई के भाई तोर दुनिया में एके डब्बा हुए ओकरा मिर्गी लागतै आ आ एगो बात हमरा कहिते रे मोर की बोलो हाँ, कह। हां छिछि ना रे उ एम्बुलेंस के पैसा के तोर मोर बाऊ देतौ ना तोहर जे नगरी मतार हो से के मोय के हमर माई के नगरी कहै छै आय ना बड़ सीधा हो बल तऽ चलै जहो तऽ ये ना कका ये ना ये ना चल आ तमे नगरी न दू टंगरी त आब गोर टूट गेलै त कथी करतै बेचारा तऽ की करबै तऽ हम बैठे छौ ससुरारि में तरुआ बघरवा कऽ कऽ दे गिर ई कहा दिन मुंह देखी ना बानर सन मुंह है आ खैतै तरुआ बगरुआ गाय घुसन के मुंह वाली गाय त नीमन होय गाय दूध दे नीमन होय गाय के है। दूध नीमन पोषण होय हाँ है गाय जे बेसी मरखा बने तऽ थुथना नहि तोड़ि दै है आ जकर तोड़ दे ओकर हम थुथुना नहीं कुछ देबै हाँ। आ हम कुछ नहीं सुनबै देखो अहाँ चल हम जाओ कुछ नहीं सुनबै हम कतौ नहीं जेबै हमरा अच्छा। पुलिसवा से डर लगै नहीं अहाँ चल जाओ हमरा डर लगै हमरा पुलिसवा अपन- पर मार मारैया हम नहीं अपन कपड़ा जाबे तपड़ा ई सब हम अपना लऽ के घर पर नहीं जाबे जाबे तऽ लॉकडाउन रहतै तब हम नहीं बुझै छी अहाँ के जा अहाँ के ई हम नहीं जाबे पुलिसवा से बड़ डर लगै हम नहीं जाइए झोर नहीं है हमरा अहाँ के नहीं जाय जाय। पड़तै अहाँ आब अतै घर तऽ में हमरा- भारी बुझाइ छी तऽ पुलिसवा से हम मार खाबा कुछो करू अहाँ जाओ हम कुछो हमरा भले ये सुन ना भाते नून कऽ कऽ दिए हम ओतबे खेबो ककरो नहीं वो कहबो जुटतै तब ना कमाई ला धमाय आ घर में आदमी सब कथी कहते माय डटित रहे कथी कहे पता है एते दिन कहूँ जमाई ससुराल में रहले लाज नहीं होए ओकरा आय गेबा केहन चौतरी छै गै हैं सरकार देलको 10 किलो का चाउर से खा के कत पेट में धऽ लेलको तोहरा मत आय 10 तऽ- किलो चाउर देलकै तऽ सोयाबीन घर में देलकै चाइरो गोरा है ना आय एके गोरा तऽ एतबे का हम नहीं करी हे अगे देख हमरा हम नहीं मारते बुझै छी, अहाँ पुलिस जाओ। हम नहीं जाबे हम नहीं बुझी हम नहीं जाबे नहीं जाबे ना तो हमरो भगाब अबै जा। यार यार जान छोड़ दे गे सुन ना कहै छियौ जखने भोर हरबा होते हाँ। तऽ जेबो धान सनी टपि गेलियो टपि गेलियो तऽ फेन आबि जेबो कहुना के टपा दिए हम आब हमरा एको साँझ के खाना अहाँ के दिए के मुश्किल है अहाँ के जाही पर जाओ हैं जाओ बुढ़िया के गोर लगी ना प्यार पकड़ी ना कही के ना नहीं हम कैला करू अहाँ गोर लागू ना हम कैला लागबै अखनी जे हमरा भगेबे तऽ सौ दिन टपा नहि देबो ससुरा से बुझी त केना नहीं टप देबै जखन लॉकडाउन खुलतै हाँ। तखन हम अपने धाई सानी चलि अबै अहाँ के टेंशन लिअ के जरूरत नहीं है अखनी हमरा जान के डर है मौगी सुन टपे है तो ओकरा छोड़ दे कहती मौगी मेहर के केना पिटिया मर्दवा टपे है तब तो मारे मारे है गुदैया सब नहीं छिले अहाँ त कथी कनका गुद्दा नोचाइए गेल त कथी भऽ गेल ए एगो गुद्दा नो चाहिए हाथ में डंडा लगा डेरबैया हमरा जाउ ना हम नहीं जाऊ अग मैं गए जाऊ ना। अग मैं गए ई तऽ लड़का मारे में मजबूर करे गे हमरा सासुर में मार खाय पड़ैया गे के होनै गे गे एक महीना से बैठल छियै जकरा भारी लागि गेल छियै त नहीं आ कमाई नहीं है कथी तरकारी लाबै छलहुँ पूरा आरी तानि देलियै आ गहूँम कटेलियै ताहिमे साथ देलहुँ माय के कोनो बैठ कऽ खाइ छियै त नहीं ओतने काम में भऽ गेलै पैसा आबे पड़े ना तऽ पैसा हम कतऽसँ लाउ जाउ सुन ना जाइके तऽ हमरा है हम जेबै लेकिन हमरा विदाई में ओ नाइटी दऽ दे तब जाब नहि तऽ पुलिसमे मारत के माय के दस दुनिया में एक ना नाइटी हुआ आगे दो दिन हम कथी लगेबै हाँ, तऽ हम कतऽ थुरैया खाइ लए जाउ हाँ तऽ हमरा उ मंजूर अहाँ लऽ लू मंजूर गे माय के कहने एगो नाइटी हमरा विदाई में दऽ दे तऽ आइ दिन से नहि अबो थोक फेकल तोरा घरे तऽ इएह है तऽ लिउ ना तऽ हमर वाला ई नाइटी नहि छै हे लेकिन जाइके मन नहि करैयो आ मन तऽ हमरो नहीं करिए लेकिन कथी करू अहाँ चिंता नहीं करू लॉकडाउन जेना खत्म हेतै तेना हम अहाँके घर में ढाई सानी पहुँच जेबै आँय हाँ ढाई सानी आइ आबऽ देबो तब ने भगबै छै जेना हमरा ई नाइटी पहिना कऽ हमर माय कहतै ककर वाला नाइटी है तऽ कथी कहबै कहि देब हमर घरवाली वाला सब दिन कही के नीमन है एहन ओहन हम अहाँ माय जेहन लगेबो नहीं करै छी अहाँके माय तऽ धम दूसरी है ये हाँ। ये एगो ओढ़नी ओढ़नी ला ना गमछा देखते मर्दा वाला तऽ चिन्हे जेते ओढ़नी नहीं है ई लू ना एकटा ओढ़नी है कहिया किन देली अहाँ नहि तऽ एगो हमरा दही मुगी वाला ओढ़नी तब जाउ ए, रुको ओढ़नी दे केना कऽ जाउ एना कऽ जाउ कि ओना कऽ जाउ कुछो ना फुराइ ले दर दुनिया में एकटा ओढ़नी लू इज्जत बचाओ जाओ आइ आइ दिन से तोरा घर में नहीं अबो हाँ, आ तोहर लॉकडाउन जे खुलते अभिये जे हमरा घरे तऽ डंटा से करबो से बुझियै तब तऽ मार अहाँ मारबो जते डंडा देबै ना ओइसे डबल डंडा हम देबै और घर में राज क के रहबै रहबै, राज टेंशन कऽ नहीं लू। के एना कुत्ता जकाँ भगबै छै, एना बिपता बना के भगबै छै तै पर। हैं हमर घर है उ, हम एबै, ई अहाँ के ससुराल है। तऽ जेना तोरा दाबी तेना हमरो दाबी है ना, हमहूँ घर के जमा छियै ना। देखबै हैं? हम, बेटा जाउ बाप अहाँ छियै ना। पहिले, जाउ अहाँ पहिले, हम देखबै। जाइ छी ये, लेकिन जाय के मन नहीं करी। हमरो मारे के ओना मन नहीं करी, लेकिन कथी करू, अहाँ एना करू तऽ जोड़ा भाई ओकरा कुट लिया बढ़िया से, हमरा कहला छत ताचर चलबै छै। तऽ जल्दी जाउ, आइब आइब नहीं वापस, गेट लगा दै छन ताला। गे टपि गेलियो तऽ बढ़िया, नहीं तऽ तोरा भाई के खा लेबो के सौतीन। ये टपा देलको सरकार तऽ बड़े बढ़िया, लॉकडाउन में पड़लियो तऽ तोरे भाई बाबू के चिबाबो करैर क। तऽ जेना हमर भाई बाबू छागर है। गदे आगे चप्पलो बिसरि गेली, चप्पल लऽ दियौ। हल्ला जाउ ना, तऽ जल्दी जाउ ना। ये तो गोरे गोरे जाय पड़तै, गाड़ी बस चलै नी। हाँ होतै, जाउ गोरे गोरे जाउ, आदमी सब दिल्ली पंजाब से गोरे गोरे आबै आय। देखते ना में चिन्हाय मर्दवा जकाँ बुझाइ है। हल्का एना करू हाँ। आ बाजब तऽ मौगी सब जगह बाजब, बाजू तऽ। हेलो। हेलो। हाँ। हाय। कहीं ना कतऽ जाय के है? जाउ ना, आ भऽ गेलै। जा भाग, तोरा हम सिखबै छी तऽ मुग जकाँ बजै छी कि तऽ मर्दवा माइक टेस्टिंग हेलो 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 hello hello केला करै छी? जाउ ना, भागू ना तऽ। कहबै कि जे यै हम जाइ छी कनि खाक पहुँचाबऽ ला तऽ जाइ देतै? हाँ हाँ पहुँचाबऽ देतै, जाउ। हाँ। जाउ, कहब यबला नारी छी हम, हमरा घर वाला निकाल देलकै, तऽ जाइ देतै, जा। ये अच्छा ठीक है। ला। लेकिन जेना तोरा बैला अबै छै तोरा नीक नहीं होता। ये तो पेट में जाउ ना, जाउ, जाउ ना, जाउ ना, के जाउ माय ना। माय के जेती कहबै केना दै छै दाग दाग के। ई विदाई है, जाउ। रुक तू आबऽ दे पहिले, पुलिस सब बचि कऽ या तोरा घर तऽ एबो नहि, तू या पहिले देखबै छी। हमरा धमकी दै है, हमरा सन मौगी के तोरा तऽ हम एके रकम ठीक कऽ दे। गदैया गदैया गे केना कऽ हमरा भगबैया घर से ई लॉकडाउन में गदैया गे, पुलिसवा नहीं देख लै के गे, बड़े मार मारते गदैया गदैया।